नमस्ते नमस्कार, good morning, good afternoon, good evening सगळे साहब के साहेबन की। ए भेले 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 भेले, साहेबन की नहीं कर, बुझली कि नहीं? साहेबन की नहीं कर, तोरा हम चेक दऽ दै छियौ, बुझली कि नहीं? आब साहेबन की कऽ देली तऽ बुझै तोरा कनि मनि दक्षिणा दिही पड़तै, तऽ ताहि दुआरे तोरा हम चेक दऽ दै छियौ। हमर बैंक अकाउंट में जो, बुझली कि नहीं? आ 10 रुपया छोड़ा ली, बुझलिए? हेलो नमस्ते नमस्कार, तऽ अपने सब केना छै? फेर से लगाबि गेलियै अपने सबके बीच में फोन विथ टीकेएस के रोस्ट वीडियो, यानी कि तपेश्वर सिंह के रोस्ट वीडियो लगा आबि गेलियै। आइ के वीडियो बहुते बवाल मचबै वाला है, पूरा वीडियो के देख दियौ। आइ वीडियो देखै छियै तऽ सिर्फ मजाके रूप से देखबै, अपना दिल दिमाग पर नहि लेब। तऽ ठीक है, वीडियो स्टार्ट करै छियै। अहाँ सब एकटा बात बता दी कि चैनल सब्सक्राइब नहि केने छियै तऽ लाल बटन दबा कऽ सब्सक्राइब कऽ के बेल आइकन घंटी दबा कऽ ऑल में सेलेक्ट करू, ताकि कोनो वीडियो अपलोड करबै तऽ अहाँ तक हमर रोस्ट वीडियो पहुँच जाए। तऽ ठीक है, वीडियो स्टार्ट करै छी। अपने सबके बता दी कि ई वीडियो सिर्फ और सिर्फ एगो मजाक छै, मनोरंजन के लेल बनाओल जाइ छै। तऽ अपने सब ई वीडियो के सीरियसली नहि लेबै, बस मजाक के रूप से लेबै और मनोरंजन कऽ कऽ भूलि जाओ। तऽ बस शुरू करै छी आइ के वीडियो। चलू वीडियो देखै छी केना है। ए यार, हमरा था है बुझली कि नहीं, जे तोहर वीडियो मजाके के लागी बनबै छी, बुझली कि नहीं? हमहूँ बुझै छियै जे तू मजाके के लागी बनबै छी वीडियो। आ देख तोहर वीडियो देख हम कहाँ सीरियस लऽ लै छियौ, आँय? हम कहाँ सीरियस लऽ लै छियौ? अगाड़ी बोल की कहै छी? सैया कौआ चोलिया ले गइल बाबे जंगला पटंगला से, नहीं देता में मंगला से, नहीं देता में मंगला से। गे उ कौआ तोर ससुर हा? नहीं नहीं, उ कौआ तोर ससुर हा कि मौसा हो जे तू मंगबी आ दऽ देता हो? नहीं देता रे मंगला से जे कहै छी से उ तोर ससुर हो कि मौसा हो से तू मंगबी आ दऽ देता? जे उ एगो पक्षी है, पक्षी है, तऽ उ तोर भाषा तोरे बुझतो है? तोर भाषा उ बुझतो से तू मंगबी आ दऽ देता हो? देखिए, एहि दुआरे कहै छै पहिने बीच में नहीं बाज, बुझली कि नहीं? उ जे कहू ने कौआ, कौआ जे कहै हो तऽ कौआ ओकर ससुर के नाम है रियल में, बुझली कि नहीं? तोहर मन पक्षी के, ओकर ससुर के नाम है कौआ। आ तू कह ने तोरा केना के था, तू सैंडविच केना के बनि गेली? तऽ देखिए, हम कहै छियौ, तोरा पूरा बात कहि दै छियौ। कैला कि देखिए, ई मौगी जे हो, मौगी अगर बियाह होइ छलै ने, तखने हमरा कार्ड छलै देने, बुझली कि नहीं? हमरा कार्ड देने छलै, तऽ कार्डे में हम देखलियै ओकर ससुर के नाम है कौआ। अगर ससुर कथी लए लऽ गेलै सो हम कहि देबै कि अगर ससुर के कनिया नहा के बाथरूम में ठाढ़ भेल छलै, बुझली कि नहीं? आ ओहिने छलै तऽ ओकरा पठौलकै गे, तऽ ओ गेलै गे लऽ कऽ भाई के अपन कनिया के पिन्हा देलकै, बुझली कि नहीं? ताहि दुआरे लऽ गेलै। ये सखी सैया हमर लहंगा में छिल खुरपी से डूबी गे। ये सखी सैया हमर लहंगा में छिल खुरपी से डूबी गे। हाँ तऽ छिलबे करतौ ने, हाँ? ने लहंगा में जे तू दुई उगा के रखबी तऽ छिलबे करतौ ने, हाँ? खुरपी से कहती तोरा तऽ कोदारि से छिलतौ ने, हाँ? तोरा हम ओहि दिन में की कहने रहियौ कि लहंगा में तू ढलान करवा ले, ढलान करवा ले, बेसी से बेसी एक बड़ा सीमेंटे लगतो ने, हाँ? आ ओहि दिन में जे तू ढलान करवा लेने रहती तऽ आइ तऽ तोरा ई दिन नहीं देखे पड़तो। आ शुक्र मना कि अखन तऽ लहंगा में दुई उगल हो तऽ तोरा खुरपी से छिलौ। अब वएह दुई कहूँ बेसी बढ़लौ, झोखरा बनलौ, जंगल बनलौ, तब जे ओहिमे जेसीबी भिड़ा के जे ओहिमे खोखरतौ तब बुझिए की हाल हो। रे रे रे, अते रे बात हो जे तोरा सुनबे हो, उ तऽ हमरा आर के नहीं कहल के कहियो, आँय? रे हमरा आर के नहीं कहल के ई बात से, बुझली कि ना? आ तोरा कते नहीं बात कहि देलको जे एना ना करे है, जे जाके तू ओकरा समझा देबही जे एना के नहीं छिले ले, तो ओकरा तू आब एहन चाप दऽ देलियै जे उ बात हमरा कहै ला गेलै, आँय? रे एना कथी लागै छै से कहू? हमर दू दू गो, हमर दू दू गो, हमर दू दू गो बाबू के फैक्ट्री हो तरी, ओही में रउआ अभी नौकरी हो। देख, तू जे हमरा कहै छी कि तोरा दू दू गो दूध के फैक्ट्री ओहि में नौकरी करे ले, तऽ ठीक है, हम तोरा दुनू दूध के फैक्ट्री में नौकरी करे लेल तैयार छियौ। कते निमन तो ऑफर चलि एलै तोरा ले, जब तू तैयार छी तऽ काम कहिए ले, बुझली कि नहीं? एक तऽ तोरा कोई काम दै नहीं छलो आ उ अपन वाला दूध के फैक्ट्री में तोरा काम दे देलको, मतलब कि उ अपन वाला दूध के फैक्ट्री में तोरा काम दे देलको, तऽ कते निमन तो बात है। ओहिमे तो 24 घंटा गरमायले रहबी, किए कर ले जॉब कर ले, लेकिन छोड़िए नहीं, किए ई जॉब कहिए ले। ये सखी सैया हमर लहंगा में छिल खुरपी से डूबी गे। देख मोगी, तू तो शुक्र मना कि तोरा ओहन घर वाला मिल गेलो जे तोरा लहंगा में खुरपी से दूब छिले हो, नहीं तो कहूँ हमरा सने करिकवा घर वाला तोरा मिलते को। ए भेलै भेलै भेलै, तोहर बात सुने के बुझि गेलियै जे तू कथी कहै ला चाहै छी। तू कहै ला ई चाहै छी जे देखिए उ छील के सफा करे है आ तू जी लगा चाटि के सफा कर देबी। कैला कि देखिए उ छीले लग रहा हरा नहीं लगे, तू जी लगा चटबी तो चढ़ते चढ़ते सफा कर देबी। कैला कि देखिए नहीं ओहिमे कहियो गंदा लगते नहीं उ छीलते, कैला कि तू चाटि चाटि के सफा कर देबी ने तो ओकरा छीले के कोन जरूरी है, है ने? कैलक जहार बुता हमसे खिसिया के, कैलक जहार बुता हमसे खिसिया। ए, ए, बे, रे वीडियो के कैमरामैन के रो? नहीं नहीं, वीडियो के कैमरामैन है के कह? नहीं, एकर कैमरामैन हम छियै, बुझली कि नहि? अगर कैमरामैन हम छियै नहीं तऽ कथी गड़बड़ी भऽ गेलै से कह। नहीं, हमर वीडियो में गड़बड़ी कथी भऽ गेलै से कनी बता तऽ। कहता कते लग से एक बेर कैमरा ले जाए, कहता ई मुंहे में घुसा के एक बेर कैमरा ले, कह ना कते लग से कैमरा ले ने। ए लग से कैमरा केला करै छियै से कहना होतो हर। तऽ देखी सुन, कथी कहै छियौ, तू तऽ कहियो काल के वीडियो शूट करै छी तऽ तू नहि बुझै छियै, लेकिन हम वीडियो डेली शूट करै छी। हमरा लग अखनी एहन कैमरा है, एकटा एहन कैमरा है ने हमरा लग जे लग से कैमरा शूट करे है ने। तखन कथी के हाल है कोरोना वायरस के, तऽ लग से जे कैमरा शूट करै छियै तऽ ओकरा मुंह में केड़ा कोरोना वायरस है से पूरे था लागि जाए, बुझली कि नहि? ताहि दुआरे ओकर कैमरा हम पूरे लग से शूट करै छियै। आब एहन के शूट करबै तऽ ओकरा पेट में का पूरा त्रिभुत्री सब देखा जेतै, एहन के शूट करबै छियै। हेलो दोस्त, आइ के लेल एतबे रह दियौ। अहाँ सबके वीडियो केना लगल से कहू। वीडियो नीक लगल तऽ नीचा में जाओ कमेंट कर दियौ, वीडियो केना लगल, कथी नीक लगल, कथी खराब लगल, केना लगल वीडियो नीचा में जाओ कमेंट कर दियौ। आ वीडियो पर लाइक नहि केने छी तऽ लाइक कर दियौ, आ चैनल के सब्सक्राइब नहि केने छी तऽ सब्सक्राइब कऽ कऽ बेल आइकन घंटी दबा कऽ ऑल में सेलेक्ट करू, ताकि कोनो वीडियो अपलोड करबै तऽ अहाँ तक लए पहुँचे। तऽ ठीक है, आइ के लेल एतबे, मिलै छी नेक्स्ट वीडियो में, तब तक के लेल गुड बाय।